जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन मधुबनी जिला के खुटौना प्रखंड के लौखा थाना क्षेत्र के ब्रह्मोत्रा गांव में छी और देवनारायण सहनी जे हमरा सब संगे एखन बैसल छथि, हुनका घर में आबि कऽ 3 गोटे से हिनकर पत्नी के गोली मारि कऽ चलि जाइ छनि। पहिले कहलहुँ हँ जे खुटौना के बात करी या लौखा लौखी के, मधुबनी जिला में जाहि तरह से क्राइम बढ़ि रहल अछि और जाहि तरह से गोली कांड भऽ रहल अछि, ई शोचनीय विषय छै, कियाकि मधुबनी के शांति के जगह मानल जाइ छलै, लेकिन लगातार पिछला किछु सालसँ एतऽ जाहि तरह क्राइम बढ़ि रहल है, प्रशासन के जाहि तरह ढिलाई देखल जा रहल छै, एहिमे बहुत बेसी जे छै अपराध बढ़ल जा रहल अछि। गोली मारनाइ, डकैती, चोरी, ई सब बहुत आम बात भऽ गेल अछि। और हमरा सबसँ बड़का बात ई लागैत अछि कि सवाल एहि बात पर उठबाक चाही कि आखिर हाथे हाथे बंदूक लोक के भेंट केना रहल छै बिना लाइसेंस के, वा अगर लाइसेंस भऽ रहल छै तऽ आखिर लाइसेंसी बंदूक एते कतऽसँ आबि रहल छै लोक लग? तऽ प्रशासन एहि बात पर चेकिंग किया नहि करै छथि? चेकिंग बहुत रास चीज भऽ रहल छै, प्रशासन द्वारा बहुत रास टीम जे छै से एहि पर काज कऽ रहल छथि, लेकिन एहि बात पर काज किया नहि भऽ रहल छै कि लोकके हाथमे हर जेबीमे बंदूक केना आबि रहल छै चॉकलेट जकाँ? तऽ देवनारायण सहनी जी, जे कि खुटौना प्रखंडके पछिला लगभग 30 सालसँ मत्स्यजीव संघके जे छै मंत्री छथि, तऽ हुनकासँ बात करब जे के की भेलै 22 तारीखके रातिमे 10-11 बजेके बीचके बात छै जे गोली मारि देलै। गोली मारि देलकै हमरा बुढ़ियाके। हम तऽ ओहि सुतल, जब हमहूँ निकललियै तऽ तीनूके देखै छियै बन्दूक अथी एते एते हाथमे, आ ओहि जमा 3 गो गोली भेटलै। ताबे हम उठलियै आओर भागि गेलै, मुँहमे गमछा दऽ के गोली मारि देलकै। मतलब अहाँके जे पत्नी छलथि हुनका मुँहमे गमछा दऽ देने गमछा दऽ देलकै, हँ। तऽ अहाँ कतऽ छलियै जखन गोली कांड भेलै? गोली कांड भेलै तऽ आवाज नहि बेसी भेलै, फूस दऽ। हम घरमे से कनि विकलांग छै, उठैमे हमरा देरी लगलै सर, आ जाले ओ पिलर पकड़िके नीचा एलियै ताबे देखै छियै ताबे तीनू एना कऽ धाँइ धाँइ कऽ मारि देलकै आ बस ई कयल गेलै। कएटा गोली लागल छलै? 3 गो। 3 गो। कोनो एहन पुरान दुश्मनी जाहिके कारण ई काज भेलै या? दुश्मनी हमरा आन ब्रांच से ककरो से नहि कहियो छल। हमरा एगो रंजीत से ई इलेक्शन से जहिया से भेलै तहिया से भेल। हँ, ओहि लऽ कऽ 10टा केसो 5टा केलक, सब थानामे, कोर्टोमे केलक, सब जगह केलक। की इलेक्शन मने अहाँ जीत गेलियै तकर अथी आक्रोश छलै या? हँ, तकर आक्रोश, जब हम जीत गेलियै ने तकर आक्रोश। तऽ की लागैत अछि जे मतलब ओ सब छथिन एहिमे सम्मिलित या फेर ओ किया गोली मारलकै एहि बात? गोली मारलकै तऽ से तऽ सर हम ओकरा नहि छलियै, ओ तऽ हमरा पर केसे खाली करै छलै, तऽ ताहि दुआरे हमरा ओ आ ओ कए गोरा लग बजबो करै छलै, मीटिंगो कए दिन कमलपुरमे 5-6 दिन केलकै, ओहीके लऽ कऽ अपन बदमाशके लोलकै आ कि अपने एलै। की की मीटिंग केलकै? की मीटिंग करै छलै जे आब केना करबही, एहिमे हमरा आरके छलै जे बन्दोबस्ती होइवला, तऽ चाहै छलै एखनी एकरा मारि देबही तऽ बन्दोबस्ती रुकि जेतै आ तकर बाद प्रशासन बहाली हेतै आ तब चुनाव हेतै। तऽ अहाँ जे पुलिस आयल हेता ओहिके बाद घटनाके बाद तऽ नामजद किनका किनका बनेलियनि हँ? शक छै हुनके सब पर, हुनके सबके नाम देलियै? ओकरे आरके नामे देलियै हम तऽ, दोसरके नाम दोसर तऽ हमरा कोनो दुश्मनिए नहि, दुश्मनी 30 बरस से रहतै तऽ दोसरे पर ने मारि देतै। के सब छथिन नामजदमे? नाममे एगो छै रणजीत तऽ देखबे केलियै, आ ओ एगो जीवना परसाहीके, आ एगो अच्छे लाल कमलपुर के। मतलब सबके वएह इलेक्शन लऽ कऽ अहाँ से आक्रोश? इलेक्शने लऽ कऽ हमरा से आक्रोश छै, आ जे सब केस केलकै सब थानामे देलकै। तऽ एहि घटनासँ पहिले कोनो एहन भेलै मोनमे या ई सुन अथी बुझलियै कोनो एहन जे एहि बात पर एहन बड़का घटना भऽ सकै छै या एते आक्रोशमे एतेक बड़का काज ओ सब कऽ सकै छै? से हमरा कमलपुरके कहलक अजोधी जे हो भैया तू बचिएके रहिह, हम कहलियै हम ककर कथी केलियै जे हम बचिएके रहबै। आ ओ कमा जे रंजीत बजै छलै खुटौनामे से हम 5 टोके खून करेगा। अच्छा, जे जे मरलखिन अहाँके अनुसार जे मरलखिन से बाजै आज अखन जेलमे गेलै। अच्छा, हुनका गिरफ्तारी सेहो भऽ गेल? गिरफ्तार भऽ गेल छै। कए गोटे के गिरफ्तारी भेलै? अखन एके आदमी के केलकै, थाने पर भारी और नहि करे तऽ खोजे नहि ताके। जहिया घटना भेलै गोलीबारी ताहि दिन के सब रहियै? अहींटा रहियै घरमे या केओ आरो रहथि, अहाँके बेटा सब, पुतोहु सब? हमही टा रहियै सर, आ बुढ़िए टा रहै, दोसर नहि रहै। बाकी और केओ नहि रहै? नहि, और कोई। धिया पुता सब कतऽ रहैत, मने एतऽ नहि रहै? गाम पर रहै, एहि जन। हँ। अच्छा, एतऽ नहि रहै छथि? नहि रहै एतऽ। तऽ ई बात की हुनका पता चलल हेतनि जे अहाँ सब असगरे छियै तकर फायदा उठेल? सीआईडी कोइ देखेले हेतै जे ई औरत असगरे दुए प्राणी रहै छै। तऽ फेर अहाँ फेर फोन कऽ कऽ बजेलियनि सबके एहि घटना? सबके बजेलियै, हँ। तब एगो मझिला हमर दौड़ आबितो रहै। अच्छा, ओ अपने आबैत रहत? अपने आबैत रहै करीब 11:45मे। आ ओ हम जे ताले एहि जे एलै कि हम कहलियै रो बुढ़ियाके मरि देल, मरि गेलौ। तब गेलै तऽ के टोलेके लोक एलै उठि। ठीक है, थाना के सेहो अहाँ सब सूचित? तकर बाद थाना केलकै तऽ थाना एलै करीब 12 1 बजे, 1 बजे रातिमे। रातिमे। पोस्टमार्टम भेलै लाश के? हँ, 3 गो गोली साबित भेलै। सबसँ बड़का सवाल ई अइ चाचा जी कि चाहै की छियै प्रशासनसँ, की चाहै छियै आओर न्यायमे की चाहै छियै? प्रशासन तऽ सर ओकरा पकड़िके हाजतमे दू आ ओकरा बकाबू। मानि लिअ से नहि पकाबै छै, एगोके दऽ देलकै आओर के पकड़िए लए जाइ छै, नहि खोजै लए जाइ छै। हम एम पी के डी एस पी साहब आयल रहै, एस पी साहबके काल्हि पिटिशनो दऽ के एलियै, भेजलियै आदमीके। लक्ष्मेश्वर राय कहलियै मन्त्रीके, भरत भूषण आयल रहै काल्हिखिन, ओकरा कहलियै। आर पी मण्डल एखन एम पी हइ, तकरा दू हइ दिल्लीमे, ओकर बेटो आओर आयल रहै, ओकर पी ओ आओर, ओकरा कहलियै तऽ कहै छै हँ हम कहलियै। आब ओ सब प्रशासन जे करे आ नहि करे। एस पी के तरफसँ की आश्वासन भेटलै? एस पी के तरफसँ ओ कहलकै जे हँ हम थाना फोन कऽ रहल छी। आब ओ थाना केलक आ नहि केलक, प्रशासनके जरे हमरा आरके की बुझबै सर। देख सकै छी अपने सब, आओर जाहि दिनसँ घटना भेलनि हेँ ताहिके बादसँ लगातार चाहे ओ राजनीतिक दलके लोक होथि या फेर ई सब अपने जे दौड़ रहल छथि एस पी लग, थाना दौड़ रहल छथि, तऽ ई जरूरी छै कि आखिर जे प्रशासन छथि सेहो काज करथि। आओर सबसँ बड़का बात होइ छै कोनो घटनाके बाद 2-4 दिन तक ई राजनीतिक दलके लोक सबके एना ई सब एकटा लागैत अछि कि एकटा जगह भऽ जाइ छै जतऽ आबि कऽ ओ सब फोटो खिचा सकै छथि या फेर अपन अपन बात राखि सकै छथि जे हँ हम एहि जे पीड़ित परिवार छै ओतऽ गेल छलहुँ, आओर एहि तरहक फोटो लऽ कऽ बस अपन सोशल मीडिया पर डालनाइ। एहिके अलावा हमरा नहि लागैत अछि कि हुनका सबके किछु काज बचि गेलनि हेँ। आओर रहलै प्रशासनके बात, तऽ प्रशासनके चाहियनि जे जरूर सचेत होथि, कियाकि एहि तरहक घटना लगातार भऽ रहल छै। खोटौना, लौखा लौखी ई सब विशेषकर एखन लागैत अछि कि क्राइमके एकटा गढ़ बनल जा रहल अछि। एतऽ आए दिन जे छै केओ गोली मारि दै छै, कतहु डकैती भऽ जाइ छै। काका, कै बजेके ई घटना छलै? अहाँ शायद कहलियै 10-11 बजेके बीच। 10:30 11 बजेके बीचेमे। ताहि समयमे अहाँके कनिया की करैत रहती? ओ जे आबै छै ने सर, तऽ आयल माल जाल पहिने खियेली, हमरा आर खा लेली, ओ आयल माल जालके कुट्टी सानी लगेलक, फेर घूर धुइयाँ केलक, घर तर सब मालके केलक, तकर बाद ओ खा कऽ सुतल। बेसी जगले रहै छलै। अच्छा, ओ अपन रातिमे सुतऽसँ पहिले एतेक काज? एतेक काज कऽ के तकर बाद सुतै छलै। गोली एतै मारने रहनि हुनका? जी, एतै गोली मारने रहै आ एतैसँ जे है से गोली लगलाके बाद बुढ़िया जे है से छटपटाइत ओतऽ जाकऽ गिरल रहै। अच्छा, मुँहमे गमछा सेहो? हँ, ओ सब जे है से आवाज नहि करतै ताहि दुआरे मुँहमे गमछो सब कोचि कऽ ओकरा जे है से कहुना कऽ मारि कऽ ताहिके बाद गेलै। अहाँ सहनी जी के भातिज भेलियनि? जी जी। अहाँ जी। सब केओ नहि रहियै? नहि रहियै ओतऽ, हमरा सबके घर टोल पर है। एतऽ जे है से दलान सब छै, एतऽ गाड़ी घोड़ा सब रहै छै, एतै बूढ़ा बुढ़िया रहै छलैया। अहाँ सब दोसर ठाम? हँ, ओहि टोल पर घर छै हमरा सबके। गोली जे हुनका लागै छनि ओहिके बाद सहनी जी के पत्नी इम्हर छटपटा कऽ दौड़ै छथि आओर ओ देखेबे केलथि हँ जे एतऽ जगह छलै जतऽ ओ आबि कऽ खसैत छथि। आओर हमरा लगैए कि खूनके जे धब्बा छै से एखन तक एहि माटि पर नजर आबि रहल अछि आओर एतऽ शान्तिके पूजा सेहो चलि रहल छनि। देख सकै छी अपने सब, ई खूनके जे धब्बा छै से एखनो तक माटिमे लागल अछि आओर एतऽ शान्तिके पूजा चलि रहल छनि। जे मृत्यु भेलाके बाद जे तरहक नियम छै अपना सबमे ओहि तरहक काज भऽ रहल छै। आओर जे अग्नि जे आगि देलथि है ओ पूजा पर बैसल छथि, तऽ हुनकासँ बात नहि कऽ सकब। आओर केहन ई स्थिति होइ छै या केहन ई दृश्य होइ छै से अन्दाजा हम अहाँ लगा सकै छियै जे ककरो घरमे जखन कोन किनको एहनके मृत्यु भऽ जाइ छनि। आओर हमरा लगैत अछि कि सहनी जीके ओ पत्नी आओर एहि घरके हमरा लगैए कि खुट्टा छलखिन हेँ जे कहिए रहल छी छथि कि 10:30सँ 11 बजेके बीचमे ई घटना होइ छै। गाय महिषके सानी देनाइ या रातिमे सुतऽसँ पहिले जतेक काज छै एकटा गृहिणीए करै छथि। आओर एखन जे छै से एकर जे खालीपन छै से ई सब महसूस कऽ सकै छथि। की कहि सकै छियै, 10:30 से 11 बजे के बीच बड़ राति नहि होइ छै आओर जतऽ डकैती भेल रहै ओहो 12 12:15 तक। ई सब जे समय छियै से कोनो एहन बहुत बिचरतिया नहि छियै जखन लोकके साहस भऽ जेतै एहि तरहक कार्यके अंजाम दैके। लेकिन प्रशासनके ढिलाइके दुआरे लोक जे छै जे एहि तरहक क्राइम केनिहार छथि तिनका सबमे बड़ ताकत भेल जा रहल छै आर ओ सब एकदम निसंकोच आबि कऽ ककरो घरमे घुसि कऽ डकैती कऽ लै छथि, ककरो पर गोली चला दै छथि बिना ई सोचने कि एकर अंजाम की हेतै। कियाकि भऽ सकै छै कि बैक ऑफ the mind हुनका सबके ई चलैत रहै छनि कि ओ सब भागऽमे जरूर सफल भऽ जेता आओर नहि पकड़ेता। तऽ प्रशासनके चाहियनि कि सख्तसँ सख्त कार्रवाई करथि एहि सब केसमे, चाहे ओ गोलीबारी होइ या डकैती होइ, ककरो घरमे ककरो पत्नी सङ्गे छेड़छाड़ होइ, तऽ एहि सब पर अगर सख्तसँ सख्त कार्रवाई हेतै तऽ हमरा नहि लागैत अछि कि केओ भी ई साहस कऽ पेता। साहस करऽसँ पहिले एक बेर नहि 1000 बेर सोचता। बनल रहू हमरा सब संग, एहि केससँ जुड़ल फेर अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, खुटौना, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।